लिट्टी समोसा सब बनबै छियै। बन्दीमे की करबै, लोकके तऽ एहिना कहैमे लगै है जे कमाइ है लड्डुआ, कमाइ है। मुँहमे बजर नहि गिरै है जे कमाइ है। कोन धरानी से लोक कमाइ है? दोकान करै छियै, केना केना दोकान होइ है से नहि कोइ जनै। आ पानी पूरी बालू दोसर ठमा दै है 10 में 4 गो, आ यहाँ 3 गो देलियै यऽ। कनि लऽ कऽ देखी ने आलू केना है, बाबू सब भेट होत। बाप रे बा, लेटो भऽ गेलै। मम्मी, समोसा खाएंगे। क्या? समोसा। समोसा हे बाद में कीन देबो ना। नहीं, अभी खाऊंगा, अभी खाऊंगा। हे भगवान, ई छौड़ा तऽ कते आइ काल्हि दिन पर दिन जिद्दी भेल जाइ है। कतौ समोसा? ओता। ओतऽ है, चल समोसा खाएंगे, समोसा खाएंगे। आ नीक चीज तऽ खाय के मन नहीं करी। घर में भात दाल तऽ नहीं रुचाय हो, रोटी खाते भात खाते ना रास्ता पकड़ समोसा खाएंगे तो लिट्टी खाएंगे तो पानी पूरी खाएंगे अपने घर जाके ना। कथी ले? ई समोसा दियो ना, समोसा खाएंगे कहै। लू ना, लू ना। कई गो लेबै? लेना 10 रुपये है। आ एना कह तऽ तो बजै छै मैथिली आ ओ छड़ा तऽ हिन्दीए छाड़ै हो। हे भगवान, दिल्ली में रहे है ना तैला माँ अथी मामा सब लोग रहे है। अहाँके दिल्ली से एलियै गए? हमर नहीं रहे, दिल्ली है ना। ये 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 तो हमर भाई सब न, ओते ही रहे ना, नहीं रहे ओते तो कहाँ जा रहे हो? यहीं पर रहो ना। इधर हे बैठो, इधर हे रहो, खाओ, जे जे मन होइ छै से से खाओ। खा लो, खो लो, खो ना, ले खो, जल्दी खो। ले ना, कही ना, दही ना जल्दी। हाँ, हमरो दइए दे दिया, आबू तऽ खाइए ले, हमरो खाइके मन करे। तऽ ले ना, खाइके मन के 6 बेर का नहीं बाज, एके बेर का बज, बुझलही? ए अहूँ ना बेसी बजैत रहै छी। ले ना। ई फोफा केना दै छियै? फोफा? हाँ। फोफा 5 रुपया में 2 गो। एना करू ने, उहे दऽ दियौ दूटा। तऽ एना एक बाजी बाज ना, तोरो जे है से एके गो देबो से कहि दै ये एकटा पानी पूरी दऽ देब, केना दै छियै? छी। एक बेर बाज ना, 7 रंग के बजै छै। हमरा उम्हर से लिट्टी जरैया, जल्दी से कह ना। तऽ लिट्टी केना दै छी? लिट्टियो दऽ देब। लिट्टियो है 10 रुपया, इहो है 10 रुपया। एना करू, फोफे दऽ दू दूटा 5 रुपया के। आ चॉप? चॉप कहाँ छनने छी, लिट्टी है। आ समोसा दऽ दू एकटा। ले। एना 5 करू ने, रुपया एकटा 10। लिट्टियो दऽ दू ना। जो मोर बढ़नी से एहन के रखते गए, एहन दोकान वाला रही छै गए। दोकान वाला अहाँ छी, अहाँके जे कहबै से लिए करऽ पड़तै तोरा ना। एहन आदमी हो तऽ दिमाग नर्वस भऽ छोड़ जाइ। दू लिट्टी, छोड़ दू, समोसा मात्र लेबै आ फोफी लेबै, छोड़ दू लिट्टी, छोड़ दू। ले धर, 15 रुपया, 10 रुपया, 25 रुपया ला धर। 25 रुपया रे बेटा, समोसा खाएंगे खाएंगे करके 25 रुपया ले जाएंगे। हरदम भात रोटी के तो नाम ही नहीं है कि खाली अगड़म बगड़म ई ऊ हरदम खाली त। तऽ की भऽ गेलै? ढौआ लाना, ऐठ उठि के ला पड़बै छै, जो ना ओनी ढौआ ला धर। ए, होटल में जाके खा के तब ना ढवा। ये होटल के बहु ने बन, जल्दी से धर हमरा ये। क्यों नहीं बेटा, कैसा है समोसा? हाँ, अच्छा है, खा लो ना, अच्छा हो। लाना, लाना, जल्दी से लाना। दाल रोटी तऽ रुच मन नहीं करे खाले हे। दाल रोटी दे दै छी आ भात आ सब दै छी, बाप मर जतै नहीं खेतै। आ चाउमीन, चाउ चाउ, समोसा, लिट्टी, मोफी, पानी पूरी, मम्मी ये खाना है, मम्मी ये खाना है। हाँ तऽ अंग्रेजी पढ़ेबही तऽ अंग्रेजे सन के काठी पर धऽ के खाय वाला सिखतौ ना, हाथ से तऽ नहीं ने खाता। तऽ अहाँके कोन मतलब हमर बेटा बेटी? तऽ तोरा कोन मतलब जे घर के बात तू हमरा सुनबाबै छै? हम तोहर के होबौ? आँय, घर के बात लोग अपना घर में रखे। कथी मतार खाए, कथी बाप खाए, कथी बेटा खाए, हमरा कैला कहै छै? ए बेटी रे, दुकान के आदमी भऽ गेल छै, घमंड नहीं करू, हम कहि घमंड देलियै। के बात नहीं है, 17 गो गहिकी अबै है आ एना नहीं कोई करे। हमरा घरे बीड़ी आई नहीं है, आई सिगरेट नहीं है आ एकर बेटा कहने ओथिए खाई है। ना, लबर जल्दी लबर खो ना। खाली बजी। हमरा एहन आदमी से ने पटरी खाइत रहैया। हाँ, खाया खो। पाइको कह दिया? नहीं। कह तऽ जल्दी से कह दे, ढौआ दे 25 रुपैआ। कह दू ना तऽ पैक। आँय? गे माय गे, हम केना करै छी अहाँ यौ? तऽ ओहि पर कैला धऽ देलियै? मरबो कर छुल कि ना। हे, बेसी नहि बाजू, कहि देली बेसी। ओहि दोकान पर भऽ तू गेलै कैला तऽ पूजा पाठ वाला धऽ घमंड देलियै? नहि करू, दोकान वाला के कहियो नहि घमंड करबाक हँ चाही। ले, हमरा बड़ घमंड है, हम घमंड से तऽ भरल छी। तो छै धोल पोछल छै, दूध के धोल छै। है, जल्दी खो, जल्दी। घमंड कहने उनटे हम रहे, देखी सपर दीपी के। लाना ढौआ, लाना ढौआ, लाना। दै छी तऽ केना करै छै, खाइ तऽ बाजार के दिन है, सब रास्ता पेरा जाय है, जल्दी जल्दी बिक्री होते। तोरा में कहाँ लटकल रहल तऽ कोइ भेल। कोइ अयबो नहि करे है झुट्टा के। तोरे चलते नहीं अबै खोरबार हेन रहते तऽ के अबतै। मुँह खोरबार जकाँ अहाँके। याबै जा जा, लिट्टी गरम गरम निकलै है। हैया एनिये एनिये आबा, 10 रुपैआ लिट्टी। आँय? समोसा दह तऽ बकरी के गाय के लिए मरि गेल छलै। बकरी के गाय कहलियै रे? हाँ, नहीं लिएगा। नहा के अयलै हे तऽ से तू हमरा कैला कह जे घर के बात नहीं हमरा कहै जाय जो से कहि दै छी। बकरी मरि गेलै हमर। तऽ हम कथी करियै, ओकरा जिया दियै? धनी छियै। बड़ा खत्म आदमी, ये बड़ा दिमाग का अल्टर आदमी है यार। दिमाग नहीं है तुम्हारे पास? हाँ यार, हमारे पास दिमाग है यार। के भता दिमाग कहीं। है। भाग। कथी बाजे है? ई कथी बाजे? उर्दू के जन्मल है, उर्दू बाजी। चटनी ने है। हाँ हाँ की। अरे चटनी हमरा नहीं डलिए यो। चटनी कहाँ डली बेटा? रुक रुक। मुँह ने कान आ बीच ने दोकान बजैया। जखन ले ली तो पूरा खाए के चाहिए। ले धा। रुका ना। चटनी लो ना। ना बेटा है मारा, तुम नहीं खाना। दा ना। ए खोना, एगो समोसा में कत चटनी रे? चटनी होता है। हाँ जो गिरा ले, चाट ले पूरा। आरो दा। जे केना कर ये बंद था गए। ये छोटे से काला बच्चा क्या कह रहा है? हम नहीं थे छोटा से काला बच्चा। आ हमरा छोटा सा काला सा मासूम सा बच्चा, ये ले हाथ में रख, मैं खाऊंगी। ई कथी कहे हो? बजै है एहन सुंदर बच्चा कतऽ से एलैया से कहै है ओकरा बोली में। नहीं, हम कहै छियै एते छोटका करिकबा आ मासूम से बच्चा कतऽ से एलै? तऽ हम कारी छियै। तऽ ओकरा फेर छौ ने दहिना उठा कऽ पटकि कऽ। हम कारी छियै। हाँ। आँख ब्लैक गोर छियै। हाँ, हम तो गोर छी। देखा ना। बेटा देखू यार। ए तो सब हमरा ढौ ढौआ लाबा बौआ, 10 रुपया भेल लाब। पहिले खाइ दे। ओइया बैठ कऽ खा गा, जा ओइया बैठ कऽ खा। हे, एकटा कम से कम बिरिंची रखा के चाही ना तुमको। तू ढौआ ला ना, इंग्लिश के जन्म। एकटा बिरिंची रख देता तो क्या बिगड़ जाता तुम्हारा रे यार? बात बजै छै। बात करता है वैसी वैसी, इसको दिमाग ही नहीं है यार, क्या बताऊं। ये छोटा सा काला सा बच्चा, ये दुकानदार तो घमंड हो गया, समझ में आ रहा है ना? घमंड हो गया लेकर तो। घमंड है गे, बड़का घमंड है हमरा, देखै नहीं छी। सुनो, अरे दुकान वाला। हाँ। तुम्हारा नाम क्या है? लडुआ। लडुआ, दो समोसा और दो लिट्टी पैक कर दो। पहिले ढौआ ला तखन पैक कर दो। हाँ, चटनी नहीं भूलना चाहिए। और खाएगा? और खाएगा इधर? नहीं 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 नहीं। और खाएगा? नहीं। फूस नहीं ले खा कैला ठुसाबै छी हो ओकरा। फूस ले सब। घर का खाना तो खाता नहीं है, बाहर बाहर का खाता है। टंगड़ी चीर के भंगुरी बना देगा। चटनी मांग रहा है काले से छोटे से बच्चे। ओए बार बार ही तो चुप ले के चुप ले। चटनी दे ना। उन पर क्यों चिल्ला रहे हो यार तुम? हाँ, खाने कहियो नहीं है तो तू कैला बजै छै? भीख नहीं मांग रही हूँ, पैसे देकर खा रही हूँ। तोरा कथी बुझाई हो? आय हमरा नहीं दिमाग है? आ बड़का दिमाग हो तोरा, बड़का दिमाग हो। चटनी खाली खाई, चटनी घर में नहीं मतार चटनी बने तेरी है। वजह से हुआ सब। समोसा खाएंगे, समोसा खाएंगे, घर का खाना नहीं खाएंगे और ठेला का खाना खाएंगे। उतर दे। हाँ। एकरा वजह से आय हमरा एते मुंह लगाबऽ पड़े है तो अभी केना छोड़ दिए? 10 रुपया के सवाल है, खाइए के लो। चटनी चटनी अभी मिर्चाई। कोना मिरचाई करुआल रहबे। थोड़ा सा चटनी मेरे को भी दो तो यार प्लीज। अगर चटनी ओते नहीं भेटे है, फुट फाट के दोकान है और बड़का होटल नहीं है तोरा करछुले करछुले चटा दियो। होटल में जोना याद आते एहन एहन मौगी और के जतै कहते दूटा समोसा लेब आ भरि पेट तरकारी खा के चलि अबी। वो तो नहीं खेते, अलग से थोड़ी है। तऽ समोसा खतै नहि तऽ ओ दोकान न है, तोरा देलियो चटनी खा ले। समोसा में चटनी फ्री दुकान का नहीं देते। ओना नहि कर हमरा, जल्दी से देबो नहि पर देखो। ठीक किया। कथी के बेची रे? कथी बेची रे? वेच कोट हमरा जेबी में धरै छै आँय? कतौ राखे वाला ठाव है। दऽ दे ने, ओतऽ डोल हेतै ओहिसँ। हाँ। दो दो समोसा पैक कर दो तो। कथी? दो समोसा पैक कर दो ना, पैसा दे रही हूँ ना। कभी तो गदिया के हमरा एहन गहिंकी पर। मेरा जो नैहर है ना दिल्ली में, इंडिया में, और यहाँ पर मेरा ससुराल है। हाँ, ये मेरा बेटा है, आधा हिंदी आधा मैथिली। ये टमाटर लगाने का मन करता है, ये खाएंगे वो खाएंगे, घर का खाना नहीं खाता। तहूँ तऽ तेहने छै, जेहने बेटा हो तेहने ही अपने छै। हाँ, जेहने कुत्ता तहने तोहर मुंह। देखै छही, देखै छै, बड़ झाँप से रखबो हम तऽ बुझि ले। एको ठोप के पड़ले तऽ हमर हाथ फूल जेतै, कहि देलियै। ओहिमे बजने पूरा है। कर देबै। ले जल्दी से जो हमरा ढौआ दिला। दो- 25 रुपैआ आ 20 रुपैआ ले धर, 45 धर। झोला हुआ, झोला में जो है। झोला नहि भेटै है 200 के, ले धर। भगवान के 100 150 के ले लेते, एगो झोरा दऽ देले हमरा लग हे झोरा भगवान, फड़ै एकटा है। झोला दियौ ने तखन ने हेतै। वाह, झोला दियौ ने, कोन झोला? ले ले धा नहीं गंदा झोरा है नहीं लेंगे गंदा झोरा गए तो मोन तो करे मुंह में हुरा के दियो हमको। हे भगवान गंदा में कैसे लेंगे गंदा में कैसे लेंगे इंग्लिश के बहु बनै छै भगव जो नहीं दे हमरा ढौआ जल्दी गंदा में केना लेंगे कहो कहो तो जेना मन होइ छै तेना लेंगे तहिना खाएंगे पानी ने आ पानी नहीं है अब बौआ पानी रे मुझे नहीं भी दो लो पानी पानी खाना पानी न है कितना जा हल्ला जा करता है बाप पानी रे। मुनी नहीं है हमरा ला ये लो तऽ कैला राखै छौ दोकान पानी नहि रखै छौ तऽ 45 रुपया तऽ भेल है हाँ हैं हाँ जे पैसा बाकी रहि हाँ, गेलै हाँ। 55 गो से लऽ जइहे तो कहिया ला जाएंगे हैं कहिया जे कनी काल में बेटा के पठो ना कन बोहनी नहीं भेलै छड़ा दैहे तऽ दऽ देबो ना ठीक है मैं फिर कल आऊंगी समोसा खाऊंगी ठीक है वही पैसा का हाँ ठीक है जो पानी दो ना इतना चिल्लाना नहीं चाहिए ग्राहक पे तऽ तोरा सब पर मन तमसा गेल कात में बैठिए तू एतऽ बैठबे लोग कथी कहतै जे मौगी मुरार के लग में ला जा हमरा सब हमर गहिकी के ओनिए रखै ठीक है चटनी नहीं दोगे चटनियो लोगे छोड़ दो छोड़ दो रहने हाँ छोड़ दही दो। चल बेटा चलो हम आप जो बोलेंगे समोसा खाए तो मुंह पे मारेंगे चलो हाँ ला रे ला सरा ला तहु ला ढौआ ला ढौआ नहीं हो ढौआ नहीं हो ढौआ नहीं है नहीं तऽ खेले कैला बाऊ के दुकान है हैं खेले कैला हम कहली ढौआ ला धर नहीं रहै छियै कतऽ जाइ छै घर। ढौआ धर नहीं ढौआ तऽ तू एला कथी ला आँय खाइ ले आउ खा कऽ नहि जाइ छी खा के जाइ छी खा कऽ तोरा ढौआ नहि हौ नहीं आँय चलैया जते ऐंठ बर्तन है सब धो तोहर नौकर नहीं छियै तऽ धो ऐंठ बर्तन धो ना ऐंठ बर्तन धो ना जो ना खाय ना में होई हौ आ नहीं होई हौ खाइ ला देला एगो समोसा काम करी तोहर सब सब ने करबी तऽ 10 गो रुपया दऽ दे चलि जो 10 गो दोसर दिन रुपया दऽ नामे देबऽ। आँय दोसर दिन तऽ तहूँ दोसर दिन जहिया आइ बर्तन धो नौकर समझ के रखने छ हाँ ले बर्तन ले जो तऽ ले आ बर्तन हम मजै छी फरार हाँ लेना लेना माज देखा नौकर नहीं छ लेना बर्तन लेना धो के जो ना कोन नौकर नहीं छ देखा आप कतऽ जाइ छियै एक लेना एक एक नहीं करना हमरा लिट्टी जरैया तीन देखा आउ गधैया गे रे देखी जा देखी जा चढ़ला के